बुढ़िया बेचारी चित्रा के झटक जे मरलै तहिया से बुझियौ कि जे है बड़ हमरा दुख होइया घर में अकेले सुन्ना में बैसल रहै छी कौआ काठी नहीं कोई पूछनाहार नहीं कोई देखनाहार नहीं आ अपने से हाथ पैर झरकबै छी खाना पीना बनबै छी आ तब खाइ छी कऽ माल जाल के से देखै छी की करबै के करतै आब तऽ घरमे कोइ है नहि एगो बेटियो छल तऽ विवाह शादी कऽ कऽ बेचारीके राजि माजि कऽ भेज देलियै आब अपन ससुरारिमे रहै है तऽ ओ अपन घर दुआर देखतै कि हमर घर दुआर देखतै आ तहियासँ बुझियौ कि माल जालमे लागल रहै छी घास रे भुस्सा रे आँय सानी पानी माल जालके जे खिबै छी भैँसीके आ माल जालमे लागल रहै छी की करबै आ बेटीसँ कते आशा हम करबै आ बेचारी अपन राजपाट सम्हारतै कि हमर राजपाट सम्हारत आँय की करू आब एकरा जे रौदमे छलै खुटसल छलै ए ठण्डामे बान्हि देलियै हन आब सझियामे एकरा पोखरिमे जाकऽ नहा देबै नहा देबै सझियामे जाकऽ आब हमरो भूख लागि गेल जाइ छी घरे खाना पीना खा लेब। अरे तोरा चक्कर में सुन गे मौगी तोरा चक्कर में सुन गे मौगी बिक गेल हमर पारी कि जाइ छी हम ससुरारी कि जाइ छी हम ससुरारी। रे कर फुटवा हमरा चक्कर में तोहर पारी बिक गेलौ। बैठल बैठल करियाबा खाइ छ पानी लेखन दिन जाइया आ? अब हम नहिरा से लबै छी चाउर गेहूं ठक ठक अपना बाप से तो तोरा खिबै छौ बैठल बैठल खाइ छ कादन ई हमरा चक्कर में पारी बेच लेलकै। केकरा चक्कर में बिकलै आँय दुइये दिन पर चारि दिन पर जे कहै छी हमरा लिपस्टिक चाही हमरा पाउडर चाही हमरा काजर काजर चाही बिंदी चाही चूड़ी चाही नया नया साड़ी चाही आँय आ हम कथी करै छी हम तऽ खाली पेट में खेबे करै छियै ने। केते चिकन से बोलै छी तऽ चूड़ी पाउडर काजर खरीद के नहीं देबै तऽ घरवाली कैला बना के ले लिए कैला बियाह कऽ के ले ली हमरा तऽ नहीं लेती बियाह कऽ के ओनाहिते रहती आँय तऽ नहीं खरीदे पड़त अहाँके। अरे उ सब छोड़ तू तऽ जानै छी काम धंधा सब लगबे नहीं करे है आँय एते गर्मी है गर्मी एते धूप है कर कखनो बारिश भऽ जाइ है तऽ काम काज करे के मन नहीं करे है ताहि दुआरे चल आ फेर बाबूजीके जे है मनेबै पैर हाथ पकड़बै आ कहबै 10-20 हजार रुपया दै लए आ देतै तऽ 6 महीना बैठ के आराम से खेबै। की बात अहाँ सहिए कहै छी। हाँ ताहि दुआरे चल। राम जी के इच्छा से अब जाइ छी आ अपने से काटि कऽ आ तब खाना खायब। की करबै का बेटी पुतहु रहिता तब ने काटि कऽ दीत। आँय की करबै अपने से हाथ पैर झरका कऽ खाना पीना बनबै छी आ तब जाकऽ माल जाल के देखै छी का। सतनाम श्यामो सतनाम श्यामो सतनाम श्यामो। जेनाहिते भात कऽ कऽ जे है धेन छलियै तेनाहिते या ठंडी में पड़ल है। बाबूजी बाबूजी बाबू ओ गोर लगै गे छी। भान दाइ हाँ गोर लगै छै। भने आबि गेलै अखनी तोरे चर्चा लै छलियौ। गोर लगै छियनि। खुशी रह खुशी रह खुशी रह। अखन जे तोरे चर्चा लै छलियै जे बेटी रहितै तऽ कते नीक रहितै का। आइये फोनो नहि केला तू एको बेर जे बाबू अबै छिया। फोन केलियै तू तऽ फोन उठेबे नहि केलह। घर में होते अखने एलियै महींस गेल छलै चराबे लए। बाबूजी कन भूख लागल है पेट में चूहा दौड़े है जाइ छी कन खा लेला। यौ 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 लेमहान हे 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 अरे घर से खा के नहीं एली हां। अरे नहीं खेलिए अब ते मात्र कहै छी हमरा खाना दिया। नहीं खेलिए न पूछियो बेटी से। बता खसी के मांस बनेलिए खा नहीं पहिले चलि हाँ। एलियै। खस्सी के मांस लोग छोड़ के अबै घर पर से आय आ एतऽ कथी बनल दालि भात तरकारी बनल है। कोई बात नहीं, खा भुजिया ली। बनल दालि है। भात तरकारी तोरा हाथ के नीमन रहै छौ। हाँ, हाँ, अपने जा, जा, से जा, जा। बना के बनबै। आय हाय यौ कन के बनल छियै के अपने जोकै। देखियौ, देखियौ। जाओ तऽ बैसू। ओ। बुझियौ। देखियौ, हम बुझाइ एलियै भूखले। हमरे भाषा में पेट सोना खैलियै ओतऽ से। कहलियै भूखले जाइ छी तऽ ससुरारि में भरि पेट खायब भोजन करब आ से देखियौ आ ओही के चलते बाबू के फोन कर छलै हमरा खाना छोड़ के चलि एलियै। है, तऽ कहि केना अबै के चाही तऽ दुनू प्राणी के। अंदाजे घुसि गेलियै जे किचन में खाय ला खाना जे दिया। अच्छा छोड़ू खाना नहीं देबै तऽ कोई बात नहीं। अपने जोकर हम बनेल छी। देखियौ खाना देबै तऽ नहीं देबै तऽ कोई बात नहीं। बाबू। कहलहुँ कि कुछ सामान सब हमरा चाही छलै कन। कुछ सामान? हाँ। कोन सामान? जेना चाउर, आटा, आलू, प्याज, तेल, मसाला, नीमक, हल्दी और लहसुन। हाँ। ई सब जे चीज है के खाय पिए के राशन के सामान यौ सब। लेमान, ई की बाजै छी अहाँ? ई की बाजै छी? एते बड़का लिस्ट अहाँ बता देलियै, हम तिल धरने छी अहाँके? की तिल धरने छी? कमा के धरल छियै तऽ पर बाबूजी, अहाँके हम नेमहान छी हैं, आ हम सब भूख रहब, अहाँके बेटी जमा भूख रहता है, भूख रहता है, नीक लागत? यौ लेमहान छी से बात हम बुझलियै, लेकिन आब अहाँके परिवार भेल तऽ परिवार के जे है अपना घर पर रखबै ना। काम धंधा नहीं लगे है, देखे छियै धूप कते है। ओ बाबू। धूप में जाइ छी काज करे तऽ चौन आबै है। 20-25 हजार नहीं, 10 हजार रुपया दे दे। हाँ। गे, तू तेहने छा, तू तेहने छा का घबरा कभी कमे तो खटे से ना बाबू, होता। तो केकरा ला रुपया घुना थी पैसा देने रखै ओकरा छौ? गे, घुना थी देने। हाँ। लियै, देखियौ बाबूजी, बुझा अपने दुनू गोटा लालू प्याज। हाय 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 हाय। बोरा लाल छियै हम। बोरा में उठलो, बोरा में। बस सुनखिन हाथिया पकड़ लेलियै हम आलू प्याज, एक महीना खोराकी है हम। एक महीना के खोराकी कथी? राखू, राखू, राखू। हे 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 आ। राखू एक बोरा। गई छौड़ी। आब देखै छियै चावल आर के, देखै छियै बोरा आब। के ना तोरा क्या घड़ी चलतौ, क्या घड़ी चलतौ का आय? बाबू, नहीं छलै है ना प्याज उआज, आलू उलू। ए त घर वाला के तू जे सिखाई उधर का ई सब आलू प्याज एक बोरा में धो लेला का उधर की करे उ? ए ए या ना भाना। चावल नहीं कर। देख देख देख। चावल नहीं कर। यो यो, चावल हमें अपने दुआई रखने छे, ओतने चाउर है का 5 किलो खाली। फिर देखियो। नहीं नहीं, ठीक है का। ओ। चलते तीन चार। ये आलू ये प्याज लहसुन कतऽ से लही के? जा कोठी पर रख। बाप रे भाई, यहाँ दुआई तू एतऽ एलान के आय पूरा घर ढक घर में है का, पूरा घर ढक घर में है। देवाल घड़ी लागल है के नहीं की है के, टाइम देखेला ठीक रहते। झाड़ा फिरेला भिनसर के उठबै ना 6 बजे पक्का। हाँ, तऽ हाँ। टाइम में लगा देबै हे टाइम। हे हे हे, अरे यहाँ घड़ी के टाइम देख हम भोर में भैंसी खोले छी का, यहाँ घड़ी के टाइम देख। बाबूजी, हिनका घड़ी के कोनो जरूरी नहीं है। घड़ी हम जे है टाइम से उठबै हाँ। आ टाइम से हम सब सुतबै। से नहीं होत। ये। हाँ। अथी अपने को जाजिम नहीं बिछा। यौ लेम्हा। सही बात के तकियो नहीं है एकोटा, ये तकियो के बाद ए। दिक्कत होत रहे। पूरा घर लेना लेना, पूरा घर उठा हाँ, का। बाबू, ले। ई ई बेना दे दा बड़ा। हाँ, हाँ, लाइन जे कटि जा। गर्मी से लगै है। बाप रे बा। के के केहन भऽ गेल दुनू प्राणी, केहन भऽ गेल? कथी लए विवाह शादी केलियै अपना बेटी के? बैसेला से दिक्कत होइत रहे, कुर्सी लगै छै। हाँ, हाँ, बैसेला बाप रे बाप, कुर्सी। यौ यौ लेम्हा, बाप रे बाप। कहू ना बाबूजी, की कहै छी? ये पूरा घर के सामान केना उठा के लऽ जाइ छी आँय? ई कोन तरीका भेल? एना करू ने, ई जमीन हमरे नामे लिख दिया ना, बेच के हम सब चलि जेबै। आ हम कहाँ जेबै? रोड पर, रोड पर हम बौएबै यौ? वृद्धाश्रम में चलि जायब। देखियौ शौक जे है। आ वैसियो बाबू, के एहि जथा जमीन पर के रहते? हम अकेले बहिन में छेबे करिए। अकेले। आँय? जे कुछो भऽ जेतै, मरि जायब तऽ हम दोसरा के दान पुण्य कऽ देबै। देखियौ, लेकिन बेटी हाँ, जमा के नहीं जेतै। अपना डीह जाबर अपना जेबै। बाबू, हमरा कते जरंत छा। तऽ- हमरा दे दो तऽ हम दुनू प्राणी एतऽ पर बेच खोज के जाबे को पायल गढ़ा लेम बढ़िया। ओहन चूड़ी, केहन तोरा सब साड़ी। दुनू के छिछा बिछा हम देख लेलियौ, दान कऽ देबै लेकिन तोरा सबके देबौ ने हम जमीन जथा। ये, लाइन जे कटि जेतै तऽ घर अन्हारे रहतै। हाँ, लालटेन ये। धऽ दै छियै, लालटेन धऽ दे, मटिया तेल भरा के लालटेन जलेबै। एखन तिल तऽ एकरा केबाड़ी के निकालि लै छियै, अपना ए, गेट पर लगा देबै। केबाड़िया कथी लाय, बुलडोजर मंगा के पूरा घरे ढहबा दियौ। ली, वैसे आ लऽ जाउ सब घर करोड़पति में कुत्ता उजाड़ि बिलाइ ढुकि जाइ। गे गे, तू तेने भगला, तू तेने भगला। बाबू, हमरा घर में खंती लाने, कुत्ता खंती घुस से। जाइया। निकल निकल घर से बाहर, निकल, चल चल, निकल निकल। आर चल। चल निकल से। जा, ओ सामान सब ले दिया, जे सब ले दिया हिनकर। बाप कमा के भगल यहाँ के, बाप कमा के भगल यो। बाबूजी, काम धंधा नहीं लगे है तऽ की करिए? काम धंधा लगती के तऽ हिनका दूरा पर कोरी फूट घुना छी देना यहाँ के जे कमाबै खटाबै नहीं आय। काम काम कर- कर काम मिले यहाँ। धूप में हमरा चौन चलि आबे है, चक्कर आबे लगे है। रख आलू देखी प्याज। देखी देखी, लाओ बाबूजी, रह दियो ना, अखनी रह देखियौ लम्हार, प्याज महंगा है, हम नहीं दऽ सकै छी का। रह दियो, रह दियो। प्याज बड़ महंगा है। अपन झोरा पर लऽ जाओ है, अपन झोरा पर लऽ जाओ। ए छोड़ू ना बाबूजी, यहाँ हो जाइ छी कना। हे देख, बाप रे बे, ए भीख मांगा ना मनवा। आगे आना जल्दी। ई एक नंबर के कंजूस हमर ससुर है, एक नंबर के मक्खी चूस। हम काली की जाइ बाबू, छी ई साड़ी ससुराल। केकर है? ऐ भटखैया वाली के साड़ी है का, वो माथा पर पसार गेल है। कहलक बाबूजी देखैत रहबै। ई कुर्सी में अथी लगा देबै पलाई तऽ नहीं हो जेतै ठीक? कुछो है से कोन मतलब है? कोन मतलब है यहाँ टूटल है के लानो सब हाय, हाय। हाथे बेच लेबै। जा, हम अपने बेचब, जा निकलो एतऽ से। सुनू। अखन तक अहाँके जे गोर मोन लगै छी, गोर लगै छी, गोर लगाइ दऽ दिअ। पाँच क्या सौ दे हजार। क्या गोर लगै छी? 500,000 रुपया गोर लगाइ दऽ दिअ। हम अहाँके 10 रुपैआ नहीं देब, जाओ एतऽ से। कहाँ से अरमान लेकाल छल कि बाबू 10,000 रुपया देत। हाँ, हाँ। आ से एगो प्याज लहसुन हम एला दुनू पानी पेट सोने नहि छै हमरे ले जे बुढ़बा के झिझिट के खाओ नहीं। हम्म। बुझी के से कभी कभी से ना होतो गे। चल ठीक दुनू है। आबै है विचार कऽ जे बाबू के चलू ना ठीक है। लूट लै ठीक है छियै। बाबू। जाइ छी लेकिन जा, देखबै जा। अहाँके भलाई नहि हो हाँ दोबारा नहीं आई है हमरा बेटी जामे दुख कटत तऽ अहाँके की ये ये बाबू से कॉल मांग लू ना, अपना कॉल खराब हो गया। हे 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 पानी नहीं दे बामा में, बामा में पानी नहीं दे बाबूजी। बाबू दे दे ना। नहीं होते, नहीं चलबै तऽ सब पापी वाला हाथे बेच एकरा सबके बस चल तब पूरा घरे में उड़ा के लऽ जा। में दिक्कत होया बाबूजी। निकाले के निकाली, निकाले के निकाली, चल निकल। एहन नहीं करना। अरे जा जा रे, जा। बाबूजी कुछ रुपया दऽ दिया ना। एक भाड़ो सौ किराया रुपया रुपया नहीं। नहीं, भाड़ो किराया रुपया नहीं, 50-100 रुपया दऽ दियौ भाड़ा। जमीन बेच कम शादी ब्याह करी अपना बेटी के कि हमर बेटी सुख से रहत, कोनो दुख नहीं काटत। आँय, आ घड़ी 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 अबै छी आ लै छी लूट पटार कऽ। बाबूजी ई दऽ दिअ, ओ चश्मा दिअ। दऽ दिअ ना, हमरा बड़ नीक लगतै। फेर देख। चश्मा दऽ दिअ ना। चश्मा से अथी नहीं, चल निकलू यहाँ से, निकलू। ठीक है, जाइ छी। आइ दिन के बाद अहाँके दरवाजा पर आयब नहि, मारबै तऽ लकड़ी दैला नहि आयब जे देख लेबै। हाँ, नहीं आयब। बेटा अहाँके। तऽ है ने, एकटा बेटी जमे छै, लेकिन एकरो अहाँ जे दूध करै छियै, मारि के भगाबै छियै तऽ टपम नहि अहाँके दूरा पर। कुत्ता मुँह घुचि के बिलाइ मारब। सब देखबै पड़ल रहबै गुह पर, लेकिन बेटी जमा नहि हाँ, आयब, देख जाउ लेबै। ना। देख लेबै अहाँ। गौआ समाज बहुते है एतऽ पर, गौआ समाज बुझियौ तऽ किया ने पति तऽ लेमहान है, यही सब कहू तऽ। हूँ? विवाह शादी कऽ देलै अपना बेटीके कि सुख से अपना घरमे रहतै। आँय, कर्जा काटि कऽ जमीन बेच कऽ राजि माजि कऽ कऽ देलियै आ से देखियौ आँय, ई पतिता लमहनमा जे बेर बेर अबैया, चाउर लऽ जाय उठा कऽ, गहूँम लऽ जाइए, आलू लऽ जाय, प्याज लऽ जाइए। बुझियौ तऽ धीरे धीरे हमरे दुख दिए लए एतै, ई कमेतै खटेतै। आँय, एनामे केना परिवार चलतै यौ? कहियो तऽ सब परिवार चलतै एनामे? ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हमर लेमहान करैए से गलती अपने सब नहि करब। परिवार रखने छी, तोरा कमा कऽ खुअबियौ आ खुश कऽ कऽ राखू, ई नहि कि जे ससुरालके भरसे रहब।